बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। भौजी बम, बोल बम, कक्का बम, बोल बम, काकी बम, बोल बम, बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बसहा वाले पार करेंगे, डमरू वाले पार करेंगे, बसहा वाले पार करेंगे, डमरू वाले पार करेंगे। भौजी बम, बोल बम, भैया बम, बोल बम, कक्का बम, बोल बम। हर हर महादेव। कहलू बम, हाँ काका बम। धीरे धीरे चलू, कनी आगा धर्मशाला छै। आगा छै? हाँ हाँ, आगे छै धर्मशाला, धीरे धीरे चलू बम। ओम नमः ठीक छै, चलू। बाबूजी सही कहै छथुन, अगला धर्मशाला पर विश्राम कर लेल जाओ। ओनाहितो भी अहाँके हालत बड खराब भऽ गेल यऽ, बहुत खराब यऽ। अरे केहन बात अहाँ करै छी, केहन बात करै छी हैं? बाबा जे है सबके वएह पार लगाबै छथिन, कोनो भक्त के कष्ट नहि पहुँचाबै छथिन का, वएह सब पार लगेथिन, चिंता नहि करू। कनिया गप नहि करू, चलू तू बढ़ल चलू। ठीक छै बाबूजी, ठीक छै। ओम नमः शिवाय। ओम नमः। बाबा यौ बाबा की लिखलो कपार में, ओम नमः शिवाय। बाबा यौ बाबा की लिखलो कपार में, डूबल जाइया नैया बीच मझधार में, डूबल जाइया नैया बीच मझधार में, बाबा यौ बाबा की लिखलो कपार में, बाबा यौ बाबा की लिखलो कपार में। बोलबम का नारा है, बाबा एक सहारा है। बोलबम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोलबम का नारा है, बाबा एक सहारा है। हर सुख में छी हम, दुख में छी हम, सुख में छी हम, दुख में छी हम। तेरा भुवन आकाश पताल में, तेरा भुवन आकाश पताल में, धरती के कोना कोना में हम। सुख में छी हम, दुख में छी हम, सुख में छी हम, दुख में छी हम। ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। सावन के पावन महीना चलि रहल छै। हमर भक्त सब कमरिया बनि कऽ जल भरि कऽ आ जल चढ़ाबै लए आबि रहल छै। भक्त सब ई बुझै छै कि मंदिर में जल चढ़ेबै तऽ बाबा के दर्शन भेट जायत, दर्शन कऽ लेब बाबा से। लेकिन शायद ओकरा पता नहि छै, जे हमरा सच्चा मन से पूजा पाठ करता ओकरा कोनो जगह, कोनो स्थान, कोनो रूप में दर्शन दऽ देब, कोनो रूप में दर्शन दऽ देब। इएह कमरिया के बीच में एक और भक्त हमर जा रहल छै, कामर लऽ कऽ अपन परिवार के साथ जा रहल छै। आइ एकरे जाचना लेल जाय आ देखै छियै जाचना में ई ठहरैया कि नहि ठहरैया, देखै छी एहि जाचना में ठहरैया कि नहि ठहरैया। बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, ओम नमः। बोल बम, बोल बम, ओम नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। शिवाय। बोल बम बोल बम बोल बम बोल बम आ बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बम ठीक से ठीक से ठीक से उठ। बहन बम उठाओ उठाओ उठाओ। अब बुआ आराम से आराम से देख का। भौजी हमरा से अब नहीं चलल जात, जा हम चल जाइ छी घर। नहीं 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 बुआ एहन बात नहीं बाजू, एहन बात नहीं बाजू। अते सफर कटि गेलै, अब अहाँ कहै छी घर जेबै। नहीं घबराउ नहीं, अहाँ घबराउ नहीं, बाबा सब पार लगबथिन, सब पार लगबथिन बाबा, अहाँ चिंता नहीं करू। देख लियौ अपने भैया के। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बाबा नगरिया। ए बम ए ए बम सुनो सुनो, काला थक गेल है, अरे कनी देर आराम कर लिया। नहीं बम अखन हम आराम नहीं कर सकै छी, कियाकि कमरिया जखने कामर में जल बोझ लै छै तू आगा बढ़े छै, पीछा घूमे के कोशिश नहीं करे छै। और दोसर बात ई हो कि उ कांवर जहाँ तहाँ नहीं रख सकै छी, उ कांवर के जे स्थान होइ छै वएह स्थान पर राखब आ ओते आराम करब, ओते आराम करब। चल चल ओम नमः शिवाय। अरे बड़ा हठी कबरिया बुझाइ छै, अपने तो मरबे करते लेकिन बूढ़ो पुरान के ई तो मारते बुझक त। ए माता बाम ए माता बाम कहलाउ आई अवस्था में कथी ला कष्ट कटै छी। अरे जंगल झाड़ में जाय पड़ैया, रोड़ा पत्थर में जाय पड़ैया, अरे देखै छियै कांट कुश सब छै, कथी ला घिसियौट काटै छी अहाँ। ए जल चढ़ेला से की होइ छै, की होइ छै? ताहि दुआरे अपने के कहलाउ कि गाड़ी पकड़ लिया आ वापस भ जाओ, नहीं जाओ बाबा दरबार। नहीं बम केतबो किछु होय त हम बाबा के जल चढ़ेबे करबन। इहो माता बम बड़ा हठी बुझाइया। ए बाबा बम ओ बम, अरे कहलाउ आई अवस्था में कथी ला घिसियौर कटै छी। बोल बम अरे कांटा कुसा में निक लागैया चले में, जोरा पत्थर में चले में निक लागैया। यौ बम कामुन हम उठेबे के लिए हन, बाबा के जल हम चढ़ेबे करबे। बड़ा जिद्दी बम छी अहाँ बाबा। बोल बम बोल बम। ए मोटकी बम बोल बम ए मोटकी बम की कहलियै कक्का बम? अरे कथी ला कष्ट काटै छी, घर पर रहितो ठंडा ठंडा हवा खाइतो, नीक नुकौत खाइतो, आ एते रौद जरल जरल सन के रौद में कारी होइ छी, नीक लागैया। बोल बम ए बम कहलहुँ ई जरल सन के रौद में जे जा रहल छी कारिये ने भ जेब, केहन गोर नाक छी, आ ऊपर से पैर से पाकैती है। ठीके कहलखिन कक्का बम, हमरा त घर दुआर कोठा के घर है, सोफा है, एसी लागल है घर में, कते अच्छा दाल भात तरकारी बनैती रह खैती रह आराम से, घर में पंखा में पड़ल रहती रह एसी में। हमरा ई दीदी लियलखिन, दीदी लियलखिन हमरा। अरे दीदी उ त मारबे करतै लेकिन अहों के मार दे। ये बहिन बम केहन बात अहाँ कहि रहल छियै? अतऽ तक आबि गेलहुँ, सफर काटि लेलहुँ, तब कहै छी अहाँ घर वापस जेबै हम? नहीं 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 एहन नहीं करू, एहन नहीं करू, चलू आगे बढ़ू आगे बढ़ू। बच्चा खसक ए एते सुंदर घर दुआर छोड़ के हमरा कत्ता अहाँ लाब के फंसा देलक। हम एहन धर्म करम नहीं करै छी, लटकाब बुझलखिन, हम एहन धर्म करम नहीं कमाइ छी, हमरा कांटा उटा सब गड़ गेल। ये बहिन बम हम जाइ छी अपना घर, हम अतऽ तक चल लेली, अब चलू ना, चलू बाबा के दरबार। हम नहीं जाब, चल जा, हम नहीं जाब। ये बहिन बम हम नहीं जाब, हम नहीं जाब, हम जाइ छी घर, जाइ छी। हे भगवान, हे भोला बाबा, ई की भ रहल छै, की भ रहल छै? खैर कोई बात नहीं, ई जल त बाबा पर चढ़ा कर रहबे, चढ़ा कर रहबे हम। चलू बोल बम बोल बम। ए बौआ बम ए बोल बम ए बौआ बम कथी ला कष्ट काटै छ तू? हो जुआन जहान छ, देख त चलैत चलैत पैर सब फूलि गेल। कथी लए कष्ट काटे छ ओ सब भऽ जेतौ। यो बम जब जल उठेलियै हन तऽ बाबा के चढ़ेबे करबै, चढ़ेबे करबै केनाहितो। केहन बात करै छ बौआ बम, केहन बात करै छ। देख ई देखियौ अहाँके जे साथी बम छल ओ अपन निकलि गेलै, गेलै बस पकड़ के घर। चल जा ना, चल जा। से तऽ अहाँ सहिए कहै छी। कोन दुर्मतिया लिखल छल जे एली हँ। 1.5 लाख के गाड़ी हमर बाहरे में पड़ल है, बाहरे में। ये भौजी गंगा जल लिया, धैर्य नहीं हारू। चलू भौजी गंगा जल लिया, बाबा के अहाँ चढ़ा देबै। हमरा बस के बात नहीं है चलल नहीं है भौजी। अते दूर आबि गेली, अते दूर आबि गेली, आब कनिके दूर बचल छै, बस देवघर चलि जेबै, अपना सब पहुँच जेबै। कथी लए हिम्मत हारै छ तू? नहीं हिम्मत हारू भैया। हैं साहस को कर चल ना बाबा धाम। भैया बाबा सब पार लगबथिन, सब पार लगबथिन बाबा। क्षमता नहीं है, क्षमता नहीं है अब हमरा चले के आगे। भौजी चलि गेलै, सही करल के चलि गेलै, हमहूँ जाइ छी। जल लिया कनिके दूर, कुछ दूर छै बस देवघर, कुछ देर छै। बाबा के जल चढ़ायब, सब गोटा मिल के जल चढ़ायब बाबा के। ए बाबा पार लगेथुन। हां चल ना, चलू ना। होत एगो तो हम सब कोई नै छियै, सब दिना भैया बम के देख लियौ। सब दिना चलू गाड़ी से, आइ पैदल नहीं चलल जाय है। बाबा के इच्छा होतै त अगला बार हम चढ़े एबै, चढ़बै जल। हालत गंभीर हो तोहर। बाबा के एबै अगला बार चढ़बै। लिया भौजी ई लिया अहाँ गंगा जल, अहाँ बाबा के चढ़ा देबै। लिया ये मंगर बबुआ, ई अहाँ की कहै छियै? जाइ छी हम घर। मंगरुआ? हाँ कक्का। तू घर जाइ छी? हाँ कक्का, आब हमरा से नहीं होता चलल, जाइ छै घर। से तऽ हमरा हाल ये, हमहूँ ने आब सकै छी। तते चले चले सौंसे फोका भऽ गेलै, की भऽ गेलै, दुनू प्राणी के सएह भऽ गेलै। बाबूजी ई की कहै छै? की करबै जेबै? हां चलू घर जेबै। My बाबूजी की कहै छथिन? नहीं सकबै तऽ की करबै? गेलियै रास्ता में तऽ कांटा कुछ कंकर पत्थर सबटा पार कऽ के आबि गेलियै, आ बस कुछ देर बचल छै। नहीं पार लगतै, कुछ देर चलबै रास्ता पार। हां बाबू बम घर पहुंच जेबै। ई की कह रहल छ तू? ई की कह रहल छ? नहीं पार लगतै यार। अरे साहस करहक ना, बाबा सब पार लगेथु। हिम्मत नहीं हारथिन बाबूजी। अब हमरा हिम्मत नहीं होइया, अब हिम्मत जाय के। ओ भैया बाबा तोरा दर्शन देता, हमरा आर के नहीं दर्शन देता। जाइ छी हम सब। चला चला, भगवान तोरा भला करता। बुआ के बात नहीं सुनथिन, मंगल बुआ के बात नहीं सुनथिन ना, चलथुन ना। हमरा नहीं पार लगा लिए तब। My my बाबूजी, बाबूजी के गई लिया धर, हम जाइ छी कन पंखा में बैठब दो अथी दूरा पर। गधिया के बड़ गर्मी लागत छै हमरा। चलू काका, चला ना। हैया हैया चला, बस लागल होते, चला चला। बाबूजी भगवान अते दूर सब कोई साथे एले, सबके मति में की भ गेलै जे घुर घुर के चलि गेलै। हे भोला बाबा, हे भोला बाबा, हमरा दुनू प्राणी के पार लगबिया, पार लगबिया। अहाँ हिम्मत नहीं हार, अहाँ चलो, अहाँ के साथ हम छी ना, चलो अहाँ लाओ गंगा जल। अहाँ चलो, हिम्मत नहीं हारो, हम छी अहाँ के साथे। ओम नमः बाबा सब पार लगबथिन। हे भगवान, जते हमरा सबके साथे आयल छलै सब गोटे घुरि गेलै, घुरि घर चलि गेलै। हम दुइये प्राणी बचली, आब दुइये प्राणी बचली। की है की भेल? चलू ना गाड़ी बढ़ू ना। हिम्मत हारि गेली की अहूँ? ना हिम्मत कोना हारबै, हिम्मत कोना हारबै। ओम नमः शिवाय। नहीं हिम्मत हारली तऽ आगे बढ़ू, आगे बढ़ू। ओम नमः शिवाय। कियाकि जब तक दुनू प्राणी करत दैया ना दम, तब तक बजबै बोल बम, तब तक बोलबै बोल बम, बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। बोल बम। बोल बम। आगे बढ़ू ना, आगे बढ़ू ना। बोल बम, बोल बम। अगाड़ी नहीं बढ़ल जाय है। की भेल? उठू ना, उठने होइया की? हम तऽ अहाँके तखने कहने छलहुँ कि अहाँ घुमि जाउ, लेकिन हमर बात नहीं केलहुँ अहाँ। एकदम अहाँ अपने हट पर छलहुँ। अहाँ के साथी सब देखलियै घुमि के चलि गेला ना घर। अहूँ जे चलि जैतहुँ तऽ केहन चिकन सुख में रहितहुँ घर पर। एते तऽ कष्ट तऽ नहि काटे पड़ते। यौ बम, हम तऽ अखनो कहै छी कि घर घूमि के चलि जाओ, कथी ला दुनू प्राणी प्राण त्याग रहल छी। यौ बम, भक्ति केनाइ एते आसान काज नहि छै। भक्ति में तो भक्त सबके तो प्राण त्यागे पड़ले। कथी ला यहाँ अपन प्राण त्यागे छी, जाओ। नहीं बम, जब एक बेर जे है कामर में हम जल बोझ के चलि देलहुँ बोल बम के नाम लऽ कऽ, तो हम पिछाड़ी घूमि के नहीं जा सकै छी, कियाकि जब तक रहते देहिया में दम तब तक बल में बोल बम। हाँ। बोल बम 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 बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः। बोल बम। ओम बोल नमः बम बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः। बोल बम बोल बम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम बोल बम बोल बम ओम नमः बोल बम ओम बोल बम। त जाओ बम, अखन तक कष्ट के सीमा अखन शुरुए भेल, आगे आगे और देखियो की सब होइया। बोल बम बोल बम बोल बम बाबा बोल बम। जय हो बाबा, जय हो, जय हो भोला बाबा, जय हो भोला बाबा। बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम। ओम नमः शिवाय। बोल बम बोल बम बोल बम। की भेल यै? सुनू ने यै, यै सुनू ने, सुनू ने। की कहै छी? प्यास से मन हमर पूरा व्याकुल भेल या। प्यास से? हाँ, शरीर में कनिको जान नहीं बुझाइया, बुझलहुँ? ताहि दुआरे कोनो पानी के प्रबंध करू, तखने हम आगाँ बढ़ि सकै छी, नहीं तऽ हमरा बढ़ल पार नहीं लागत। भगवान, एते घना जंगल में ई पूरा सुनसान लगे छै जंगल, एते बड़का बड़का पत्थर, चारों तरफ पहाड़े पहाड़ नजर आवे छै। तो हम कतऽ से पानी लबिए, कतऽ से पानी लबिए? की हम करिए? हमर घर वाला के हालत खराब भ गेल या, की हम करू? पानी, लेकिन ई गंगा जल तो है, ई तो पी सके हमर घर वाला। हाँ, कहली सुनू ना, मिल गेलै पानी। हाँ, की कहै छी? कहली किया ई गंगा जल पी कऽ अहाँ अपन प्यास बुझा लू, बुझा लू अपन प्यास। केहन बात करै छी अहाँ? अरे ई जल तऽ जे सुल्तानगंज से हम भोला बाबा के जे है चढ़ावला मंगने छी गंगा मैया से, ई हम कोना पी लेबै? ई कोना हम पी लेबै? तो देखियो, अगर ई गंगा जल अहाँ नहीं पीबै तऽ फिर अहाँके प्यास केना बुझत? और अहीं कहू, एते घना जंगल में चारों तरफ पहाड़े पहाड़े, हम कहाँ से लाओ अहाँ ला पानी? देखियो। अच्छा एक मिनट, हमर बात सुनू, कनिका हिम्मत करू आ चलू, चलू आगे जाकर देखै छियै कोई धर्मशाला होते वो तो जाकर अहाँके पानी पिया देब। चलू। अब हमरा कनिको हिम्मत नहीं है, कनिको हिम्मत नहीं है जे आगाँ बढ़ब। कतौ से पानी के प्रबंध कऽ के लाबू, तखने हमर प्यास बुझत, तखने हमर प्यास बुझत। हे भगवान, हम की करिए, की करिए? कतौ से हिनका पानी लाबि कऽ दिए हम? कहीं कोई नहीं नजर आवे छै, कहीं कोई नहीं, घोर जंगल में अब हम की करू अकेले? कोई कतौ नजर नहीं आवे छै जिनका से हम मदद मांगू, जिनका से मदद मांगू। सब दीदी बहनी भैया सब बम सब चल गेले, सब आगे निकल गेलखिन, अब हम की करू? लेकिन कतौ से हिनका पानी तऽ हिनका पियाबऽ पड़तै, पानी तऽ हिनका पियाबऽ पड़तै। ये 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 सुनू ना, ये हे भगवान, हे भगवान, हे भोला बाबा। जय हो बाबा भोले शंकर, जय हो। भोला बाबा, हे भोला बाबा, हमरा माफ कर दे, माफ कर दे, कियाकि हमरा पता यऽ नहीं तो कतौ काबर नहीं रखल जाइ छै, जतै काबर रखे के स्थान होइ छै ओतै रखल जाइ छै, लेकिन हम मजबूरी है तऽ काबर रख लिया, कियाकि हमर घर वाला बेहोशी के हाल में पड़ल यऽ, हिनका लेल पानी लाबऽ के छै, त्यहाँ दुआरे माफ कर देब अगर हमरा से कोई गलती सलती भेल होते तो। भोला बाबा माफ कर दे, गंगा मैया माफ कर दे, मजबूर न तो हम जल रख लिए मजबूर। हे भगवान, बोल बम, बोल बम। कतऽ जइयै हम, कतऽ जइयै? एहि तरफ देखै छियै भोले शंकर नाथ, कतऽ जाकऽ हम पानी खोजू, कतऽ जाकऽ खोजू? हमरा कतऽ कुछ नहीं देखाई पड़े, कतऽ कुछ नहीं देखाया। अगर हम पानी लगा नहीं देबै हुनका तो पानी बिना तरफ तरफ के मर जेथिन, मर जेथिन। कहाँ जाओ? हे माँ गंगे, हमर मदद करो, मदद करो हमार, की हम करो? हमरा कुछ नहीं पूरा एक और जंगल में हम की करू अकेले? ये भगवान, कहाँ को तो कुछ देखा है, कहाँ को तो कुछ देखा है। बाबा भोलानाथ, केहन परीक्षा हमरा घर वाला से लड़ रहल छी, केहन परीक्षा हमरा घर वाला से लड़ रहल छी। हम की करू? कहाँ जाओ, कहाँ जाओ? अगर नहीं देवे उनका हम पानी लाइब तो पानी बेतरा तरफ तरफ के मर जाती, मर जाती नो। लेकिन ना हाथे कठोर भऽ जाए, हमरा नहीं पता चल, नहीं पता चल भोले बाबा के हाथे कठोर भऽ जावे। हे बाबा भोलेनाथ, हम तो सुनने चलिए कि कोई भी कांवरिया अगर कष्ट में रहे छै तो हम उनकर मदद करे छियै, कोई ना कोई कोनो ना कोनो रूप में आबि कऽ। लेकिन ना, सब झूठ बात है, सब झूठ बात है। अहाँ नहीं मदद करे छी कियाकि अहाँ कठोर छियै। आइ देख लेलियै हम नहीं करे छी मदद अहाँ केकरो, कियाकि हमर घर वाला तरफ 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 रहल यऽ, जान के ककरो तरफ रहल यऽ। हमरा कतऽ जान मिले, हम कतऽ खोजू, कतऽ खोजू? हे भगवान, पानी, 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 कहाँ गेलू ये? ये कहाँ गेलू ये? पानी, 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 पानी। अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। जब जब हमर भक्त कोई संकट में रहैया तब तब हमरा स्वयं ओकरा रक्षा के लिए अब यही पड़ैया, कियाकि भक्त के बिना भगवान अधूरा, अब भगवान के बिना भक्त अधूरा। ताहि दुआरे हम अपना भक्त के इतनी कष्ट में हम देख नहीं सकै छी। देख नहीं सकै छी। हे गंगे, अहाँ अपन पवित्र जल सँ हमरा ई भक्त का मन के व्याकुलता के शांत करू, शांत करू। स्वरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदानकच्छिदं भवन्तकच्छिदं भजे भवन्तकच्छिदं भजे भवन्तकच्छिदं भजे। पुरांतकम भवांतकम मकांतकम गजांतकांतकांतकम तमंतकांतकम भजे। जय पद प्रविक्रम प्रबल भुजंगम स्वसद्विजय क्रम प्रवर्तित प्रचंड तांडव शिव। कतेक मीठ जल अहाँ पियलहुँ कि पीते मातर हमर मन के व्याकुलता शांत भ गेल, मन के व्याकुलता शांत भ गेल। जल पीबैत घड़ी एना बुझाइ छल कि कोनो हम अमृत के रसपान कऽ रहल छी, अमृत के रसपान। हम कते खोजलिए लेकिन कतौ नहीं मिलले। कहाँ गेलू ये कहाँ गेलू ये, कहाँ चल गेल छलू अहाँ, कहाँ चल गेल छलू? होश में आबि गेलिए? हाँ, हम होश में आबि गेलहुँ, लेकिन अतेक मीठ जल कतऽ से लेलहुँ छल? जल कतऽ से? गिमे गिमे, हम तो चारों तरफ खोजली, हमरा कतौ नहीं जल मिलले। अहाँ के हम जल नहीं पियलिए। केहन बात अहाँ कऽ रहल छी, केहन बात कऽ रहल छी? अतेक मिठास जल, एहन जल तऽ कहियो हम पीने ही नहीं छलहुँ। यहाँ की कहै छियै? हाँ, हम तो जल अहाँ के पिएबे नहीं केली, फिर कोन जल के बात कर रहल छियै? नहीं नहीं, जल अहाँ पियलो छल। आ उ जल जे पीते मातर एना बुझायल कि कोनो अमृत के रसपान कऽ रहल छलहुँ, अमृत के रसपान। हे भगवान, लेकिन सच्ची में कहै छी, कसम खा कऽ हम अहाँ के जल नहीं पियलहुँ, नहीं पियलहुँ अहाँ के जल। हम अहाँ जल नहीं पियलहुँ तऽ हमरा जल पियलक के? आइ बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, बुझि गेली, बुझि गेलहुँ हम। जरूर भोला बाबा तऽ आयल छलखुन, जरूर आयल छलखुन का, आ हुनके चमत्कार, हुनके चमत्कार है। अतः पर खुशबू नाहित बुझेले, खुशबू नाहित। हाँ, आ ऊपर से जल बर्षण होइ छलै, आ हम ओहि जल के पीबै छलहुँ, ओहि जल के हम पीबै छलहुँ। जरूर भोला बाबा के चमत्कार हेतै। अहाँके हम कहने छलहुँ ने आइ कि भक्त के ऊपर अगर कोनो संकट अबै छै तऽ बाबा वहाँ जे है आपरूपी प्रकट होइ छथिन आ ओकर कष्ट के दूर करै छथिन। तहिना तहिना हमरो कष्ट के भोला बाबा कष्ट के दूर केलखुन हँ, भोले बाबा कष्ट के दूर केलखुन हँ। जय हो भोलेनाथ, जय हो अघरदानी, जय हो महादेव शिव, जय हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय भोले। हम बहुत प्रसन्न छी, बहुत प्रसन्न छी। और ई सब भोले बाबा के लीला छलै। हाँ, नहीं तब तऽ पूरा होश हवास साफे खत्म भऽ गेल छल। चलू चलू बाबा के जल चढ़ाबै छी। हाँ, लेकिन अहाँके पता है एगो बात, आइ तक तो सिर्फ हम दोसर के मुँह से हुनकर चमत्कार के बारे में सुनने छलिए, लेकिन साथ साथ हुनकर चमत्कार देख कऽ हमरा विश्वास भऽ गेल, विश्वास भऽ गेल कि जे भी भक्त बाबा भोलेनाथ के सच्चा हृदय भक्ति भाव से हुनकर पूजा करै छथिन तो हुनकर भक्त कोई भी संकट में हो, कोई भी संकट में किया नहीं हो, बाबा भोलेनाथ उस संकट से जरूर हुनका उबारे छथिन, जरूर उबारे छथिन। विश्वास भऽ गेल हमरा, विश्वास भऽ गेल। ताहि दुआरे कहलियै अब चल खबर उठाबै छी आ चलै छी देवघर, कियाकि काल्हि सावन के पहला सोमवारी है आ जल चढ़ा कऽ हम पुण्य के भागी बनऽ चाहै छी। चलो। हाँ, सही कहै छी। हाँ। चलो चलो। जय हो बाबा भोलेनाथ, जय हो, जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो भोलेनाथ। जय जय शिव जय शिव। ओम नमः शिवाय। चलू जय हो बाबा भोलेनाथ, आबि रहल छी तोहरे दुआरी, आबि रहल छी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर हो कैलाशपति, हर हर। देख लेलिए दर्शक बंधु, एक छोटा सा प्रयास रहल वीडियो में, जे भी गलती सलती है सब क्षमा करब। हम दीपक दीवाना अपने सबके बीच में बाबा भोले शंकर के नाथ के एक छोटा सा शिव भक्त के कहानी अपने सबके बीच में प्रस्तुत केलहुँ हन। अपने सब जरूर कमेंट में बतायब कि केहन लागल। दर्शक बंधु, एहि कहानी के जरूर अपने सब शेयर करबै। देख लेलिए सावन में अखन कांवरिया सब देवघर जाइ छथिन और बोलबम बोलबम के नारा हर जगह चलै छै। बोलबम के नारा से सारा संसार पूरा भक्तिमय भेल छै। और ई भक्तिमय के समय में एहने भक्ति वाला अगर वीडियो कांवरिया भाई के लेल अगर भऽ जाइ छै तो हुनकर समय बहुत जल्दी से कटि जाइ छै। तो सब कांवरिया भाई के लेल ई प्रस्तुति छलन हन। सब कांवरिया भाई जतेक भी देवघर जाइ छथि सब एहि वीडियो के आनंद पूरा परिवार के साथ लऽ सकै छथि। फेर नया कोनो कहानी लऽ कऽ, एनाहिते शिव भक्त के कहानी लऽ कऽ, गौरा माई और शिव जी के कहानी लऽ कऽ फेर हम अगला वीडियो में देखायब। तब तक जाय के आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।